कनि घूमऽ जाइ छलियै। देखियौ अहाँके होनहारी यऽ, आँय, पेटमे बच्चा यऽ आ गामके जाइ छियै घुमै लए? अब घर में बैठे बैठे बोर भऽ जाइ छै कि नहि मन लगै। देखियौ नहि जाउ, हम कहै छी अहाँके नहि जाउ। भौजी जाय दू ने। अहाँके कतबो समझाबै छी समझमे नहि आबैया? आँय, अहाँके एहिठमा हम कथी खातिर आनले छियै? जे नीक से होनियारी हो जेतै तऽ अहाँ चलि जाउ अपन ससुरारि। आँय, हम अहाँ गाम थोड़ा जाउ घुम। देखियौ जाइ छी। यै नहि जाउ ने। बौआ। हाँ माँ। अभी कनी देर पहले दूध पीला है गिलास बेटा रे, अखन मछली नहीं देबो तोरा, कनी देर बाद खैया की। हाँ। ए दूध आ माछ कहै छी, दही माछ खाय या दूध माछ बारी। अच्छा। बुझला? हाँ। हाँ, तऽ जे चीज से दिक्कत हुए से नहीं करऽ के चाही। अच्छा। देखै छियै केना की केना दे भेल जाइ छै। एते भगवान के कहै छी, हे दाता दिनकर एकटा बेटा हमरा देला। कनिया ए देलो छा के कीड़ा के दवाई? कीड़ा के दवाई राते देने रहियै माय, बेरी बेरी देबे में डर लगै छै। हाँ दल करो, बड़े देवे सेवे से मनता दंता के एगो हमार पोता है, ई तो दवाइये पर जिंदे है, बुझला? दिन रात एकरा दवाई खुअबैत खुअबैत हम परेशान छी मैं, बुझल? दोसर के धिया पुता के देखै छियै, बाप रे बाप, हई मोन मस्त मोनंग रहै छै, अच्छा ऊपर ओहराइत रहै। रहे दो, जाले हम जिंदा रहबे तले हमरा पोता के रोगा भगा दूध देबै। दे ना। रे बेटा, अभिये दूध पी ले, पेटो झरै छै। गंद पर गंद नहीं मिलतो, अखनी कीड़ा के दवाई ले लिया, अभी नहीं मिलतो, तन देर के बाद। माछ दे ना। देखी माछ केना खतै माँ, एक गिलास आधा लीटर वाला गिलास से दूध दे। नहीं रे बाबू, दूध माछ बातर हो जाए। दूध माछ नहीं खाए के चाहिए। हाँ। बेटा रे। आँय? देबो बच्चा के हम माछ मंगैलियै तऽ दाइ खेबे नहीं करै छै, तऽ दाइ ला भुजिया बनबै, चोखा नहि, करबै। एकटा दे की? ना। दुनू बेटा महतारी खायब ने दाइ? हाँ, की हम नहि दाइ खाइ। नहीं खाइ छै, लेकिन आन के देलकौ ना। दे ना एकटा हाँ? माछ दे ना। नहीं देखै छी। दे ना। देख ले, दीदी नहीं कहले तऽ मार देबो अखन। दे ना दे। हाँ। ना, माछ नहीं देबो अखन। काटे माय बेटा खैबे तऽ। गोर गोर लगै छियौ। खुशी रह दाइ के। भौजी खुश रह, खुश रह ओहिना, खुश रह। बाय। खुश रह। कहिया आली दाइ के? 2-3 दिन भऽ गेलो। 2-3 दिन? हाँ। और सब ठीक है ससुराल में? सब ठीक है, तू सब केना छ? हाँ, ठीक है। मेहमान कहाँ है? भौजी कते दिन भेल? 8 महीना भऽ गेलै। हाँ, 7-8। एहन नहीं घूमऽ के चाही एहन अवस्था में। आगे भौजी बड़ा चिकना गेलै, की बात? देखियौ ऑपरेशन जहिया से करबेलियै ने। हाँ। हाँ, तीनों कहै छी जे एकरा रखै छी कियाकि निरोग नहि छी, रोगी छी, ताहि दुआरे संगे रखै छियै। आ तीनों जेठका जेठकी के नाना नानी पढ़बै छै। हाँ, कहाँ चिकना गेलै? गेल हमरा पुतहु गलिए गेल, आँख ताक बस बस गेल। इह, मोटा के तऽ हे छौरी, फेर अथी नहि कर। आगे छौरी तऽ भौजाइ नहि मनाल करै। हँ हँ, तऽ जकरा 7 महीना 8 महीना के धिया पुता रहतै टोले टोले बौआइ तऽ नहि, ओ कहलकै नहि जाय ला हम। देखियो कनिया केहन हो, देख कर नजर कहाँ बसे, टोला पड़ोसा में घुमाइ छै। मन भऽ जाय, घर में बैठल बैठल बोर भऽ जाइ छै ने। माँ दे ना, माँ दूध दे ना। भौजी बड़ी माछ बनौने छियै। दूध पीजे है अखन, आ ओ पीते दोसर अंगना के लोग अबै छै तऽ तोरा की भऽ जाइ छै? मोर के खा है तऽ दवाइ खिएली। ये भौजी। चटकन के सीधा खा। हाँ। से नहीं बोलाउ ना। कहू ना बौआ, मेहमान ठीक है? मेहमान ठीक है, सब ठीक है। कहली की हाँ। माछ बनौने छियै, खुशबू तऽ बड़ा सुंदर हवे। माछ बनैलियै या, लेकिन हमर ननदोसी आबऽ वाला छथिन, बुझली? हाँ, मेहमान नहीं आ ओ देखियौ ने तऽ बिलाइए मुरी मछली की कहलकै, 4 गो पीस घीच के लो। सुनू ने भौजी, बड़ा गम गई है, गम गम करे हवे। देखिए दूधीवा जान छै, अंगने अंगने नहीं घूम, केकरा यहाँ कथी बने केकरा तो दूधीवा के सुगंध में बहुत खराब है, बुझले? आ मन भऽ जाइ है ने, कहलियौ काकी कि एगो पीस हमरो दऽ देता तऽ। हेबा एगो पीस कथी के? यहाँ सत्यनारायण बाबा के प्रसाद दे, हाथे हाथे बटतै, एगो माय, पीस दऽ दी। सुनू ने, की भऽ जेतै? एकटा दैये देबै, पेट में धिया पुता छै। चुप हो जाती नहीं भाई बा कटनी कहाँ के एगो पीस दे, एगो पीस 100 ग्राम 150 ग्राम के होय। एकटा ई तो अन्य बात के है, आदमी के देखले में लगाए बाई। एकटा दऽ ई दे। दूध पीने छै कनि देर पहिने तऽ नहीं देबै एकरा। बेचारी के माँ। पेट में धिया पुता है, मैं दऽ दितियै ने। एकटा फंस देबो भाई बा कटनी, दांत काकी। घा देबो से कह दे। माँ, दऽ दे ना। एकटा एगो- दऽ दे। एगो दऽ देबै तऽ की हेतै? हम तऽ कहै छी रे बौआ दाइ। तऽ एगो पीस 100 ग्राम 150 ग्राम के हो जाए, 200 250 के भौजी, किलो गए एगो पीस। ये अहाँ तऽ बुझि सकै छियै बौआ भेल है तऽ। ये बौआ, बुझ सकै छी, लेकिन हम गार्जियन पर छियै ने। नहीं देबो, हम अपने कर कुटुम्ब आबै है, मेहमान आबै है, ओकर बाद हमरा पुतोह खाए, पोता खाए। हाँ। केहन छै काकी, कते दुष्टी छै, जरनी छै बा। जरनी। दाइ गै। एकटा दऽ दे। एकटा फट लगल से आँख फूलल। दू ना एगो दऽ दू ने, की भऽ गेलै? दऽ दियै माय। देखो छी, देखबा अखनी अखनी घर छोड़ के हम चल जेबो से कह दै छियौ। आ तऽ बहुत दस के बात नहि मानल जाय हौ। दऽ बौआ दियै। चलि जाउ, हम की करू? आँय, एगो में दूगो हमरा साँके लगा देतै तऽ हमरा बसल बसल घर में आगि लागि जाय। नहि देला ने नीक नहि तू तोरा। दऽ दे, दऽ दे, ले ले भाई, बा कटनी खो, ले भाई, कट निकाल ले, मुँह में धकल धकल दे मुँह में। कनी देबा तऽ दऽ दे प्यार ना, दऽ दे ना, दऽ दे ना, करैत रह। कनी देबा तऽ कनी प्यार से दे, आ ओना देबा तऽ नहि लै छी, हम खा लेतौ अपन माछ अपने। दे बे, प्यार से दे। हमर कहे ना जेना छोटकी दे पुतोह है आ कि छोटकी बेटी, दऽ दे ना, दऽ दे एकरा। माँ, ये ना ढीर पेट वाली के ना नहीं मांगे तो अपनो से कोनो चीज देख लेबे तऽ ओकरा खुआबे के चाही, सेहनता से लोग खुआबै छै। हमर माय सब तऽ दै छै लोकके, जकरा धिया पुता होय वाला रह तकरा खुदी के रोटी बना के, साग बना के, माछ बना के, घोड़ा बना के, सितुआ बना के दै छै। ओहे से ना छौड़ा रह तऽ सधोर नहि पेठल कऽ ले लहा हो गेल। तऽ सधोर कहलखिन हम चलबे नहीं करै। चलबे नहि एगो करै। दैये दीदी तऽ की बजै? कथी ला देबै? कथी ला देबै? हम ककरो अंगना में जाइ छै धोसा दोसी के झाँकी पारे? हैं, हमर पोता खतै, पुतोह खतै, लेहमान अबै लेहमान खतै। जाते जे मन हेतै तो। ए, सुन ना ई कनी। सारा आरो हमरा दिमाग खराब कैले मरकी वाला रे, सारा वाला। आ तंदर के बात खाइ छै कनिया, आबा छियो तनी। तो नहीं खाइ छै, ई ढीर में जे कीड़ा फड़ल छौ से खाइ छौ, बुझले? कीड़ा। जते तीनू छोरा छोरी में हम देखो परेशान ना हेतै से पेट एकरा लऽ कते गो के। निकलल है कीड़ा। हेमोपैथी एलोपैथी के डॉक्टर से हम मुंह देखा देखा के हम तबाह भऽ गेल छी। बना ला, हम जाछौ भात भुजिया खा लेबै। की भुजिया कहाँ छौ रखले? भुजिया तऽ ढकने पर छै भात के, लेकिन चोखा नहीं सानल छै। अच्छा, हम सान लेबै। ठीक। बना ला। दऽ दैतियै बुढ़िया के, खिजौनी हो जैतियै। की जाने गेली, बड़ा बुढ़िया खरूसनी छै आ पेट वाला बात छै, धिया पुता होय वाला। खैर, कोनो बात नहीं, जतै भौजाई के कहती तऽ अपने ओकरा कीन देतियै आ बना के खुआ देतै माछ। चल गेलियै महारानी, भूख नहीं लगल या? आँय, कि खाली गामे घुमबै? कतबो कहै छियै अहाँके नहीं जाउ नहीं जाउ, तैयो चलि गेलियै अहाँ। गेल छलो ओ भौजी नहि हबे? कत कोन भौजी? कथी नाम है? ललिया भौजी लोगन गेल छलै। हाँ, तऽ ओकरे माछ बनल छलै, माछ मंगले कि भौजी। अम्मा कि अम्मा, अरे ये अहाँके था ये ओकर साउस के नजर कते कड़ा है। आँय, कुछो से कर देत तऽ की करब अहाँ? माछ बनै छलै, मन लागि गेलै खाय ला, नहि देलकै। भऽ गेलै सब।